जाय ला एलियै हन ना ले ला एलियै हन हाँ, लै आँय? एलियै। जेना हम चलि गेलियै पालकी पर चढ़ के की जे जब बियाह शादी हो जाए ना तो ससुरारे सब किछु हो जाए बुझली हाँ तऽ ससुराल में जे मान भागत हुआ के चाहिए अहाँके करा देली ने परोठा भुजिया दही अहाँके खुआ देली अब जाओ ओ तऽ खेबे पीबे करै छियै हाँ। चलू हमर माय हम इंतजार नहीं कर- जेबै कथी तोरा घर किया में नहि लोग जेबै हमरा नचनी नाच नचैले बाप रे ककरा घर में नहि होइए जुआन की एकर बहिन जे है सी आ तऽ बुझा जेना कि ए। कते कहबै कि सब दिन बैसल रहतौ ओतऽ हम आँय जुआन की बैसल हम एलियै हन अहाँके लही लए ई नहि कि हम अकेले चलि जइयै अहाँके छोड़ि फेर तू हमरा लऽ के जाबे आ तोहर मतारी आ तोहर बहिन आ तोहर भौजाई से हमरा दशा करत आ ओतबे नहि तोहर जो बुढ़वा बाप छौ लाठी देने रहै छौ मोछ वाला घुमैत से हमरा खितान खितान के गारि पड़त तऽ ओ आँय? समस्या हमरा बतेबै ना आँय हम नहि जाय वाला छी देखी हम नहि जाय यै हम कहि देली हमरा बहुते काज छियै तऽ जाउ तऽ काज छै तऽ अपना घर पर करब हाँ, आँय? काज छै तऽ घर- किया बियाह केलियै हो किया केलियै हैं? तऽ बियाह हम के वएह अकेले दुख झेलला बहनाइत रही। दुख झेलला दुख झेले ला तऽ घरमे के हमरा सुख दैया? सबके घरमे दुख आ तोरा तकलीफ जे कनि कहै मनि छियै- होइते है। तोरा जे कहै छियै तऽ कनि मनि दुख तऽ झेलही पड़तौ झेलही पड़तौ हाँ, तऽ एते की? अत्याचार हम नहि झेल सकै छी नहीं सभी ना हम नहीं जाए हियाँ रभी हाँ एते रहो तो कैले बियाह केले मांग धो ले सब निया हाँ। कहीं हमरा घरे वाला नहीं है मांग किया बाप माय के पगड़ी खसे मांग किया पगड़ी खसे बा बाप रे बाप नहिरा में रहे ना तारी एकर जे हमरा रहतो गाय पढ़त ए ओतबे नहीं मारब त हमरा की कहते जाने मैं छी नहीं, की भागे तो तोरा मन हम की मैं भागे? बतारी के बहिन के मारी ना आ मारी। उ मारतो हमरा उ मारतो हमरा बोली हैं? जे हो ने लाइतो खियाबे आ पानो खियाबे बुझली कि नहीं तो ना बोली हमर नीक से बोली रखी ना। करैला हमर बोली बोली करैला जका अरे उ छोड़ आ तोरा मतारी का तोरा तैयारी हम तैयारी हो हम नहीं जाऊ देखी भले आदमी जका अहाँ के मान भागत कऽ देली अहाँ जाओ हम हाँ हाँ मान भागते से हो जाए मान भागत से खाली हो जाए कोन मुंह लके मनसा तू लेबे एले से न पहिने कर कोन मुंह लके कोन मुंह से रे तोरा सामने हमर में ना ससुरा तोर तोर तोरा सामने में तोर भौजाई हमरा छोटा सा के घिरिया लग घर अंगना आ तू देखैत रहे तो भेले ना झगड़ा लगा अगर पंचायती के लिए ना पंचायती करे तो जो गलती ओकरे छै भौजाइए लके रहिए बहिने लके रहिए ए जो हम नहीं हाँ घर वाली के छोड़ दिए हाँ हाँ छोड़ दे ज्यादा नौटंकी नहीं हम करू नहीं हमरा जाए नहीं ठीक लगे आप चली कि नहीं हम नहीं जाए वाला छी नहीं जेबै तनिका गिंजन नहीं होय घर में हमरा होइए साबुन हमरा काट काट के देल लगाबेला अखन के समय में ककरा घर में दै छै नहीं, अहाँके पूरा छरक्का साबुन के साबुन के तीन टुकड़ी कऽ देता तब कहत कि हिसाब से लगैया हिसाब से लगैया आइ कागज में इतना देखियौ, सरफ ढार के हमरा दैया अहाँ जे चाहबै सएह होतै। हम आब ओहि जाउ। घर के कोनो नहीं हाँ तऽ ई कहून के भिन्न भऽ जाइ छै तऽ अपना दुनू भिन्ने भऽ जाय ना, हमरा ओकरा अलग कऽ दै छै भाय भऽ जाइ के की? बाबुओ के अलग कऽ देबै ओ भिन भऽ के कि पेटे लेके सोचैत रहब जीवन भर रे ए, तऽ तू रे तऽ कतौ आश्रम- के नहि छोड़ै छै। एक जगह आश्रम में एक जगह सब कोनो रहै छी एकजुट होके हाँ। तऽ बड़का खाना खाना कऽ सकै छी लोग लेकिन जँ चार चूल्ही चार जगह भेलौ तऽ बुझिए सएह सब अपना बुझी। अपना भीखे दुख में लागल कते रहै। बड़का बुद्धि तोरा हो हाँ। आ से तू चाहे हम नहि मिल के रह चाहै छी लेकिन तोहर जुअनकी बहिन जब तक रहतौ ओहि घर में हाँ। नौटंकी करतौ तब तक तोरा मन ओकरा भगा दे बियाह कर आब ओकरा शादी बियाह होई वाला है बुझली हाँ तऽ कऽ ओकरा दे। शादी बियाह उ भऽ चलि जेतौ तऽ हम चलि अयबौ जो हाँ ताबे कोई पूछते रे कलवा तोर बहु कहाँ हो तऽ की कहबे की कहबे कहिया उड़ेर गेलै हँ यही नहिरा में छै हम किया ए, हम किया नहिरा में छै। हाँ की ई कह पसंद नहीं छियो हम पसंद नहीं छियो तोरा की जे सोचऽ के छौ मनसा सोच बहुत गिंजन हम झेलबी ज्यादा अथी नहीं चल। हम चल, हम तैयार नहीं हो। जाए वाला छी हम नहीं जाए वाला छी कह दै छी नहीं धारा पकड़ी नहीं करे तब बाबू कहाँ गया ओकरे से बात करू ससुर जी कहाँ है ए, बाबू बाबू तो बहुती लुत्ती से झड़का दे ए, जहाँ प्रणाम पाती करबे ना हाँ। कि अपने बाप रे ठंडा जाए। हमरा तऽ कहै छी डाना धरतै या डोली में फना देतै तब चलि की? जाबू ए हम जाए वाला ककरो छी। माय बाप के शौक होय कि बेटी के जब बियाह कऽ देलियै ना तऽ नैहरा में रहे इतना ए, मार ससुराल में भात रहे इतना मार भात जे हम खा लेली ताहि दुआरे तोहर माता केहन केहन गारि नहि पढ़लक हमरा हम नहि बुझै छी तऽ ककरो देवी पहिले बहुत आइए ना दूर पहिले चलि हम तू आब खेबी हम तऽ की ओतऽ कहतौ? से आयल छियै की हम कहतौ? नहि जाय वाला छियै तो जो हम नहीं जबो कानून खींचू ने जे जना करे के घर दूध पर में के करे के। छाली बिटोर के खा लेली हम नैरा के परिकल रही से एकर भौजाई टोल पड़ोस में सबके कहि देलक देखी ने केहन जिबलाई है दूध में के छाली बिटोर के खा गेलै की भऽ गेलै? आइ हमर की भऽ गेलै? हमर मुँह नहीं है के ककरा ने खिलास करे लोग तऽ चाहे कि एनाहिते लड़ा दी फुटका दी जानवर तऽ ओहि जकाँ दुआरे जानवर लड़ि जकाँ जेतै। बैल माल जकाँ हम भर घर के काज करैत रहै छी सबके मुँह हेरले रहै छी केस माथ किछो नहि करैत रहै छी आ से एकर भौजाई रहैया भर भर टोला के आब डारक चरखा आब अहाँके कोनो तकलीफ हमरा नहि नहि चाही, हम जे नहि- श्रृंगार पेटार चाही जे भरपूर हम नहि- अहाँके सब बात मानब ओहि लए हाथ चलू ने। सोना ने मोना हाथ ने देखा। ओहि लए साबुन काट के दिया ला कहै छी कहै छी जे नहीं एगो तऽ हम साबुन एलियै हन छाप पैदले तऽ अकेले अकेले एलियै तऽ अकेले चलि जाउ हाँ अकेले जाओ हम कहि के एलियै हन कि घरवाली के लइए के ए। एबो बुझलियै हाँ नौकरनी के लऽ अबै छी जे फेर टोकना उठतौ आ तू सब मलकिनी मर के बैसल रही। ककरा घर में के काम नहीं करत नौकरनी भऽ जाइ है तऽ सब मिल के करतौ ना सब मिल के करतौ ना तऽ 4 से- बजे भोर में हम दूरा के गोबर करसी कऽ दै छियै तकर बाद भर दिन हम घर के अंगना के काज करै छियै तब तोर भौजाई अबै छै छोटा लऽ के हमरा लीरी बीरी कऽ दैत रहैया ओ हमर साउस छै हाँ हमर साउस की हमर दियादिन दियादिन छै बड़की- दियादिन ने करतौ ना बड़की दिया दिन हाँ। तो कनी जे कह से तऽ सही पड़त मलकिनी हम आँय? जब हमर सास जिंदा नहीं रहती तऽ ओकर हुकुम सहितियै जब तऽ सास नहि जिंदा अहाँ छी तऽ चाहै छियै नहि भिन्न होय नहि एक होके रही तऽ की चाहै छियै की चाहै छियै क्या मनहैत रहू जुअनकी के बियाह पहिने कऽ दही हम तऽ शादी कऽ के बर्बाद भऽ गेली। शादी नहि केने छली तभिए ठीक छली। हम नहि जब जहाँ तहाँ अपन कमाइ खटाइ छली, अकेले खाइ छली। शादी केलाके बाद पूरा नौटंकी भऽ गेलै। चलू। बुढ़वा के 75 बेर चाय बना के दै आ कहै छी जे एक बेर तनिका लेट भऽ गेल तऽ तेहन तेहन केहन कुल के छै, केहन अहाँके की खानदान कहना के छै। की? ओहि बुढ़वा के ई मजाल हमरा खानदान के उकेटा तऽ हम जे उकेट देबो तऽ कोन इज्जत रहतौ? ओहि मोचवाला के कोनो इज्जत रहतौ? देखियौ, लेकिन ई नहिरा उकेट लियौ। नहिरा ससुरारि में बहुते फर्क होइए। जेना नहिरा में कर छलै ओना ससुरारि में तोरा नहि। भजाइ के ससुराल नहि छौ, नहिरा छौ जे भर भटल तऽ कहाँ जाइ, कहाँ दर दर के जाइ नहिरा? हैं रहै ने जेना तेना मारि गाड़ी तोरा सुनि पर के बैठ जतौ एकदम झगड़ा लड़ाई कर घरे पर। फदका करैत रहतौ दतमान लेके आ हम रहू कोलू के बेल जकाँ चलू। पेरैत। हम नहि चलू हम- हम नहि जब कहली चुमा हम नहि, अहाँ अहाँके कहना हम कि नहि माय बाप के जाबो। मारि दिए, बहिन के मारि दिए? हम नहि जाबो। हैं अहाँ तऽ ओनाहिते चढ़ाबै बढ़ाबै छी हमरा। हाँ तऽ चढ़बै छी तऽ जो ना। कतौ के नहि छोड़ब। जो मतारी मतारी छौ, भौजाइ छौ, बहिन छौ, भाइ छौ, बाप छौ मोचवाला, ओकरे लऽ के रहिए, हम नहि जाऊ। नहि जेबी? ना। हैं? हमरा बेटी के एते तकलीफ है। तकलीफ नहीं, नहीं, अहाँ जे कहबै सएह होतै। नौरी छै, बुझलियै? खूब खेले कोनो हमर दिक्कत नहि। खूब खेले हमर कहना। बाबू चलिए। बेमान। या बाबूजी अभी गोर लग छी। की पूछू, घर में झगड़ा लड़ाई हो है। ई आबि के एतऽ बैठल है, माय बाबू कहे कि लऽ आ कनिया के, वएह लै लए एलियै। किया ना कहू? अहाँ तऽ आबिए गेलियै। नौकरनी जे चलि जेबे नहि करि रहल है। हाँ हाँ हाँ। नौकरनी घर जे में चलि आयल छै। ए, चुप रह, चुप रह। घर में झगड़ा छै। बाबू पराठा भुजिया दही खुआ देली, आब का कहू छै? तू चुप रह ना। कहू। घर में झगड़ा होइया? झगड़ा एहि दुआरे होय कि एतऽ आबि गेलै। हाँ। टोकना उठाबऽ पड़ैत होतै ना मलकिनी के, बड़की के। देखा। टोकना उठाबऽ जे भात गई पसाबऽ तू पड़ैत चुप होतै। ना। घर में जाबे अहाँके 4टा लाश नहि खसत ना हाँ। ताबे अहाँके घर शांत नहि नहि। हैत। अहाँके घर में एकोटा मनुख अछि नहि, सबटा जानवर सब सबके एके उठा रंग। आनने छी, सबटा बुढ़वा जानवर। बुढ़िया जानवर नजर आबै। बड़की ना। मोगी चाहे एकर जोड़ी हमरा तऽ बहिन। अहाँके बेटी के जे दिक्कत है से नहि कहै छियै। नहि, नहि। मुँह मुँह फट है, गाड़ी बात हमेशा दैत रहै। एक दिन आमलेट लाके बाबू, एक दिन एक छोटका भाई आमलेट लाके हमरा दे देलक। देव छी तऽ आनिए देलकी तऽ की भऽ गेलै? एकर बतारी एकर भौजाई हमरा किधर किधर को लगा लगा के गाड़ी पड़े। हे हे, हमरा एकटा बात हँ, मनुख के आँखि नहि कहियो अहाँके परिवार में देखने देखने रही। की देने? हैं? जानवर नजर अहाँके आबै अहाँके? जानवर नहि अइ, हमरा तऽ अहूँ जानवरे बुझाइ छी। ए। की धूमधाम से की अथी से शौख अरमान से हम बेटी के बियाह केने छलहुँ हम, हैं? आ तब जे छै हमरा बेटी के उम्हर से आबे उ ठुनका दिया, उम्हर से आबे उ किछु कहि दिया, हे फेकल छै हमर बेटी कतौ। कभी बेटियों के तऽ दिक्कत बुझियौ, ई हमेशा गाड़ी बाजैत रहे। की गाड़ी बाजै छियै? सैत के रहे वाली नहीं है। कनको कुछ बोले तो झगड़ा लड़ाई सुन। करे। बाबू हमरा साबुन काट के दै छी, तोरा तऽ सब किछु कर दै सुन छी। ना, आब जइहा ना तऽ आगि जे छै तावामे या कोनो चीजमे कऽ लेमे मिरचाइ धऽ कऽ आरती उतारिए है सबके। यह चढ़ेला बढ़ेला से तऽ गलती भऽ रहल ओ है। तऽ राखू तब। हम अपना बेटीके बड़ा अथीसँ पोसने छी, बुझलियै ना? कोनो चीज दिक्कत आइ एकर तक जुआन हाथ की नहि एकर उठेलियै। जुआन की बहिन जे छौ बिछौना पर से चादर घींच के लऽ जाइत रहैया। आ ओ हमर ननद के सब हमर फलाका सौती। कहि दी, सब ओ हमर फलाका। ननद के हमर सौती। बाबूजी जाय देबै कि नहि से कहू। हमर बेटी कतौ नहि जायत। हम नहि जाऊ। नहि जायत। तऽ अहाँके मन हमेशा अथी रख। हाँ, रह। आँय? जाबे अहाँ सबके सेखी नहि उतरि जायत, अहाँके बहिन, अहाँके माय, अहाँके बाप हमरा साहब के माफी नहीं मांगत, हमर बेटी नहीं जायत। हम सब चीज समझा मारि देलियै। हे, मारि खेलक जेतै, हे, मारि खेलक हमर बेटी के। हम हे, तऽ- बचपन में तऽ आँखि में नोर नहीं आबऽ देलियै। आ घर के सब हम काज इहो करै कहि देलियै कि हम अपन दुनू प्राणी अकेले रहब। अकेले। ज्यादा दिक्कत होइए ने अहाँके बेटी ओ के तऽ कह अकेले देलियै रहब। तऽ आब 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 कहै छी आब आब हम अलग सेहो में राजी नहि। अलग अहाँ सब की चाहै छी? हाँ? की चाहै छी बोलू? अलग रहबै। अलगे रहब। अलग ना, रहबै। अलग ओहि घर में नहीं रहबै हम। हमरा ओहि घर में गुजारा ओहि घर में नहीं ई रह- लऽ के- ई लऽ के हमरा बहरा जतै कुछ। हाँ, जेबै। आँय? यौ हम घर तोड़ि नहि रहल छी, अहाँके ओहिठाम कोइ बुझऽवला नहि अछि। जाबे ओ चकेठबी 3 गो बहिन अछि ने घरमे, हाँ, ताबे अहाँके घर ओकरो आब शादी बियाह लगाइए देलियै हन, बुझलियै? आब हाँ, शादी तऽ शादी बियाह कऽ देबै ने तकरा बाद हमर बेटी जायत, आ नहि तऽ अहाँ जतऽ रहै छियै ततऽ लऽ जेबै हमरा हमरा बेटीके। बारह लऽ जेबै। वहाँ तऽ एके गो रूम लेने छियै, ओहिमे हाँ, तऽ केना कोइ होतै? से दूगो चारि अहाँके गो- टेंशन नहि। दूगो चारि गो लड़का अहाँ रहै अपन छै। व्यवस्था कऽ लिअ, तखन हमर बेटी अहाँके संगे जायत, आ नहि तऽ जाबे तक ओ व्यवस्था नहि करबै हमर बेटी एहिठाम रहत। बेटीके बात अहाँके मन की नहि लऽ जेबै? नहि, नहि जेतै। हम जाबे नहि करबै। तब राखू आब। हाँ। बुझलियै? हाँ, जाउ ना। दोसरे बियाह कऽ देबै। हाँ, जाउ बुझियौ, ना। अहाँके दामाद हेबे नहि हैत। से हाँ। ए